नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहार विधानसभा चुनाव 2025 सम्पन्न भऽ गेलै। कोनो बहुत बेसी अप्रिय घटना जे छै, छिटफुट घटना छोड़ि कऽ एहिमे कतहुसँ कोनो अप्रिय घटनाक खबरि नहि एलै। आओर एहिके सङ्ग सङ्ग जे छै से मिथिला मिरर टीमके सेहो मतदाताक मोनक बातके बिहार विधानसभा चुनाव 2025 के पूर्ण विराम एहिठाम हमरा सब लगा देलियै। आब जे हमसब बातचीत करब से जीतल प्रतिनिधिके संग बातचीत करब और हुनकर की विजन छनि। सबसँ पहिले तऽ हमरा सभक ई चुनौती रहत जे एहि बेर 2025 मे मिथिला जे एकटा प्रचंड जनादेश, जे एकटा लैंडस्लाइड विक्ट्री देलकैए, ताहिमे कतेक विधायक जे छै से एहिठामसँ मैथिली भाषामे शपथ लेतथि। ई मिथिला मिररके और हमर जे कतेको वर्षसँ जे छै से ई अनुष्ठान चलि रहल अइ, एहि प्रयासके हम आओर बेसी करब। पछिला बेरके जे संख्या छै ओहि संख्याके हमसब कोशिश करब जे मिथिला क्षेत्रके जे विधायक सब छथि हुनकासँ भेँट कऽ कऽ हुनका एहि बातके लेल आग्रह करियनि जे विधानसभामे अहाँ अपन शपथ मैथिली भाषामे ली। जे मंत्री बनैत छथि ओहो अपन शपथ जे छै से अपना भाषामे लैथ। एहिके सङ्ग सङ्ग जे छै से पूर्ण विराम लागल हमर ओहि हजारो किलोमीटरके अनवरत यात्राके, जे जिला दर जिला, विधानसभा दर विधानसभा घुमैत रहलहुँ। एहिमे मिथिला मिररके पूरा टीमके एक एकटा व्यक्ति जे मिथिला मिररके प्रत्यक्ष आओर परोक्ष रूपसँ काज कऽ रहल छथि, सब छथि या छलाह है, सब गोटाके हम धन्यवाद ज्ञापित करऽ चाहि रहल छियनि। कारण एहि दुआरे जे जे ऑन कैमरा काज कऽ रहल छथि तिनका अपने सब देखै छियनि, बहुत बेसी प्रशंसा करै छियनि, लेकिन बहुत एहन गोटा छथि जे ऑन कैमरा नहि अबै छथि, मुदा हुनकर जे मेहनत छनि सेहो ओतबे अतुलनीय छनि। ओतबे परिश्रम कऽ कऽ सुन्दर वीडियो बना कऽ ओ अहाँ सब तक पहुँचाबै छथि। तऽ मिथिला मिररके समस्त टीम जे हमरा सङ्गे कन्हासँ कन्हा मिला कऽ दिन राति एक कऽ कऽ हजारो किलोमीटरके यात्रा जिला दर जिला हमसब मिथिला, मैथिली आओर मैथिलक लेल जे छै से काज करैत रहलहुँ, अहाँ सबसँ भेँट घाँट करैत रहलहुँ। एहि यात्रामे अथाह स्नेह, समर्पण, निष्ठा भऽ कऽ जतेक आशीर्वादित अहाँ सब केलहुँ ओहिके लेल सेहो अहाँ सबके धन्यवाद। आओर विशेष धन्यवाद ओहि व्यक्तिके जे आलोचना केलनि, तिनका ओहि आलोचनाके, ओहि हुनकर जवाबके, ओहि हुनकर प्रश्नके हमरा सब अंगीकार कऽ रहल छी। आओर ओहि व्यक्तित्वके सेहो जे आलोचनासँ ऊपर उठि कऽ खिद्धांश केला, व्यक्तिगत टीका टिप्पणी केलनि, तिनका सबके सेहो हृदयगत जे छै से हुनकर लोकनिक जे कोनो आरोप, जे कोनो गारि, जे कोनो अपशब्द, तकरा अंगीकार करैत जे छै से हुनको हमसब हृदयसँ स्वागत कऽ रहल छियनि। आओर हम आह्वानो कयने रही जे अहाँ सबके गारियो पढ़बाक अइ तऽ अपना मातृभाषामे पढ़ू, अपना मातृभाषामे लिखू। कारण एहि दुआरे जे भऽ सकै छै ओहोसँ अहाँके मैथिली मजबूत हैत आओर एकरा हम मिथिला मिररके जीत बुझबै। सरकार बनतै, सरकार छलै आओर सरकार अहिना चलतै। विधायक एहिठाम 243 टा जितला है, चाहे ओ कोनो पार्टीके होथि, लेकिन हुनकर कर्तव्य छनि जे ओहि क्षेत्रमे जाकऽ काज करथि। लेकिन अहाँ सबके एकटा आत्म अवलोकन करबाक लेल ई वीडियो समाचारसँ जुड़ल नहि छै। एहिमे हजारो किलोमीटरके हमरा सभक दर्द अइ, व्यथा अइ, से कहबाक लेल अपने लोकनिक सोझाँ छी। कारण एहि दुआरे जे बेर बेर हमरा सबके अपन ई अनुष्ठान जे मिथिलाके समस्त जिला, समस्त विधानसभा तक पहुँचबाक अइ, आओर एहि बेर आधा आधी विधानसभामे हमसब पहुँच सकलहुँ, पूरा इहो बेर नहि कऽ सकलहुँ। जाहि जगह पर गेलहुँ तिनका सबसँ भेँट घाँट भेल, जिनका सबसँ भेँट घाँट नहि भऽ सकल ओ फेर भेँट हेतै। आओर खास कऽ जाहि जिलामे, जाहि विधानसभामे नहि पहुँच सकलहुँ तिनका सबसँ करबद्ध जे छै से हाथ जोड़िकऽ ओहि मैथिल सबसँ, ओहि हमर प्रशंसक सबसँ माफी माँगैत छी। तकरा बाद अबै छै जे हजारो किलोमीटरके यात्रामे हमरा सब जे रिपोर्टिंग केलहुँ, कोनो नेशनल मीडियाके जे ग्राउंड रिपोर्टिंग छलै तकरासँ अहाँ अपना भाषा अर्थात मिथिला मिररके रिपोर्टिंगके अगर अहाँ तुलना करबै तऽ लागत जे ओ रिपोर्टिंग सटीक छलै आओर परिणाम जे छै से किछु ओहने भेलै, ओहने कहैत रहै। जे हमसब देखलियै से हमसब अहाँ सबके देखेलहुँ। करीब 300 350 एपिसोड एहि चुनावी यात्रामे एकोटा एहन वीडियो नहि छै, एकोटा एहन वीडियो नहि छल जे प्रायोजित छल। केओ गोटा कतहुसँ ई नहि कहि सकैत छथि। हम ओपनली एहि बातके कहि रहल छी जे हम किनकोसँ ठाढ़ करा कऽ कोनो चीज पुछने हेबनि। हम सिर्फ आदमी देखलियै, गाड़ी रोकलियै आओर अपना भाषामे बात केलियै आओर रुझान जे छै से ओहिना हमरा सबके भेटल जहिना प्रचण्ड जनादेश भेटलै। एहि बीचमे ओहि रिपोर्टिंग देख कऽ गोदी मीडिया, मनुवादी, ब्राह्मणवादी, बावन टोली, संजय झा के दलाल, नीतीश मिश्र के दलाल, फलना के दलाल, मोदी के दलाल, नीतीश के दलाल, हमसब सुनैत रहलहुँ आओर हँसैत मुस्कुराइत जे छै से रिपोर्टिंग करैत रहलहुँ। बहुत रास बात ई जे अगस्त माससँ जे शुरू भेल हजारो किलोमीटरके यात्रा छै, एहि दरमियान हमसब कमेंट देखनाइ छोड़ि देने रहियै। कारण एहि दुआरे जँ कमेंट देखतियै तऽ हतोत्साहित होइतहुँ आओर अहाँ सब तक पहुँचल नहि होइत। मैथिली मीडियामे अनन्त सम्भावना छै, लेकिन ओ सम्भावना तखन छै जखन अहाँ सब जहिना हिंदी मीडियाके प्रोत्साहित करै छियै, अहीं सब हिंदी मीडियाके करैत छियै, अहीं सब उल जलूल कंटेंटके प्रोत्साहित करै छियै। जो अपना भाषाके मीडियाके अहाँ सब मजबूत करबै तऽ निश्चित रूपसँ एखन हमसब किछु गोटे छी, आगाँ आओर बहुत गोटे औता। एखन हमरा लगैए जे मैथिली मीडियामे एकमात्र मिथिला मिरर प्रोफेशनली काज कऽ रहल अइ। जँ अहाँ सब सहयोग समर्थन करबै तऽ ई प्रोफेशनलिज्म आओर बढ़तै आओर बहुत रास प्रोफेशनल लोक जे आन आन भाषामे काज कऽ रहल छथि से एता। हमरासँ भऽ सकैत छै अहाँके वैचारिक मतभिन्नता भऽ सकैत अछि, हमर विचारधारा अहाँके मेल नहि खा सकैत अछि या नहि खाइत हैत, स्वाभाविक छै। मुदा हम काज मैथिलीमे कऽ रहल छी, हम काज मिथिला लेल कऽ रहल छी, हम काज अपन मातृभाषा लेल कऽ सकैत छी। हमरा लग बहुत रास इक्विपमेंट अइ, हमरा लग भगवती ठीक ठाक न्यूजके समझ देने छथि आओर हमरा ठीक ठाक अनुभव सेहो अइ। ओहिके आधार पर हम हिन्दीमे काज कऽ सकैत छी, हम मैथिली जकाँ बांग्ला आओर भोजपुरी सेहो बाजि सकैत छी। तऽ हमरा लग दूटा आओर मातृभाषा अइ जाहिमे हम काज कऽ सकैत छी। हम करीब 20 साल हिन्दी अंग्रेजीमे काज कऽ कऽ एलहुँ हेँ, मुदा एखन जे छै से पूरा सम्पूर्ण जीवन अपना आपके मैथिलीमे समर्पित कऽ देने छी, अहाँ सभक लेल समर्पित करने छी। जरूरत छै अपना चीजके अंगीकार करैके, अपना चीजके स्वीकार करैके। हमरा सभक रिपोर्ट कोनो नेशनल मीडियासँ, चाहे ओ स्किल्ड वाइज होय चाहे प्रोफेशनलिज्म वाइज होय, कोनो भी रूपसँ देखियै तऽ ओ कम नहि छल। आओर वएह चीज कहलहुँ जे देखलहुँ आओर रिजल्ट जे छै से ओहने अप्रत्याशित भेलै। तऽ पुनः एक बेर जतेक गोटा एहि यात्रामे जे जे रूपे हमरा सभक सहभागी भेलहुँ, चाहे प्रशंसा कऽ कऽ, चाहे आलोचना कऽ कऽ, चाहे उत्साहवर्धन कऽ कऽ, चाहे खद्धांस कऽ कऽ या फेर गारि पढ़ि कऽ, सबके एक बेर बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करैत छी। आओर ई यात्रा जे छै से अनन्त अनवरत जे छै से अहिना चलैत रहतै। माइकके आगाँमे कखनो ललित झा, कखनो स्नेहा झा, कखनो केओ आओर, कखनो केओ आओर, बस बात वएह छै, हम रही वा नहि रही, मैथिली मीडिया जे छै से अनवरत जे छै जहिना 120 सालसँ चलैत आबि रहल छै तहिना चलतै। आओर रविन्द्र बाबूके, रविन्द्रनाथ ठाकुरके ओ बात कहैत जे मैथिली मीडियाके जे कमरथुआ बनिकऽ अहाँ पथपर अग्रसरित भेलहुँ हेँ, ओ बोलबम करैत, ओ मिथिला मैथिली करैत हम कतेक दूर तक अहाँ सभक सहभागी बनि सकब ई तऽ हमरा नहि बुझल अइ, लेकिन अन्तिम साँस तक मैथिली मीडिया रहतै। एहि इलेक्शनके बाद जमीन पर उतरनाइ हेतै आओर जहिना नव कलेवरमे मिथिला मिररके देख रहल छियै, हमरा लगैए जे ई चीज अहिना आगाँ बढ़ैत जेतै। नेशनल मीडियाके बराबर वएह कंटेंट, वएह कलेवर, ओहने तेवर, मुदा विश्वसनीयताक संग जे छै से अबैत रहब अपने लोकनिक सोझाँ। तऽ ई एखन अपन व्यथा, अपन दर्द कहबाक लेल छल। एहि एपिसोडके बाद फेर न्यूजके लऽ कऽ भेटब, एहि यात्रा वृतान्तके लऽ कऽ नहि। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।